नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। मिथिलांचल में जुड़ शीतल पावन मनाओल गेल। ज्येष्ठ अपना से छोट के माथ पर जल छीट आशीर्वाद देबाक परंपरा। नेपाल में पिछला 24 घंटा में और 534 गोटे में कोरोना, प्रदेश 2 में 12 संक्रमित बढ़ल। 14 जिला के कोरोना संक्रमण के अति प्रभावित जिला में वर्गीकरण। एहि जिला सब में विद्यालय नहीं जाए, स्वास्थ्य मंत्रालय के अनुरोध। गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री गुरुंग विरुद्ध अविश्वास के प्रस्ताव दर्ता। कांग्रेस, माओवादी आ जसपा से प्रस्ताव दर्ता कराओल गेल। आ बेवारिस सबके बायोमेट्रिक औंठा छाप आ डीएनए नमूना संकलन भेल यकीन भेला बाद मात्र सब व्यवस्थापन कर संसदीय समितिक निर्देशन। फेयर एंड लवली को नयाँ नाम अब glow and lovely. Fair and lovely अब ग्लो एन्ड लभली। किन? किनकि निखार भन्दा बढी पाउनुहुनेछ एचडी ग्लो। प्रस्तुत छ ग्लो एन्ड लभली। यसको मल्टिभिटामिन गहिराईमा गएर दाग धब्बा घटाउँछ अनि अनुहारलाई दिन्छ उत्कृष्ट ग्लो। नयाँ जमानाको ग्लो, ग्लो एन्ड लभली। मेरो हिरो सुपर स्प्लेन्डर, मेरो हिरो कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै हिरो प्यारो। पहाड हेर ओहो तराई कति सुन्दर हाम्रो, बाधा भने कति हो कति हो, त्यसैले हिरो सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त हिरो सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। नेपालको अति लोकप्रिय मोटरसाइकल हिरो सुपर स्प्लेन्डर। बवासीर, भगन्दर लगायत मलद्वारको समस्याले यदि हुनुहुन्छ परेसान, चिन्ता नलिनुहोस्, आफ्नै जनकपुरमा छ समस्याको समाधान। नेपालको पहिलो specialized anorectal hospital Piles and Fistula Care Center Private Limited. Kathmandu वा इन्डिया जाने झन्झट अब खत्म। यहाँ आधुनिक तथा आयुर्वेदिक छारसूत्र प्रविधिद्वारा बवासीर, भगन्दर लगायत मलद्वारको रोगको उपचार गरिन्छ। डाक्टर अनिताभ शाहद्वारा सञ्चालित Piles and Fistula Care Center Private Limited, परिक्रमा सडक, ज्ञानकूप स्कुलदेखि दक्षिण, जनकपुर धाम 8। सम्पर्क 9807884000। Email address pfccnepal@gmail.com। Website www.pfccnepal.com। Come with piles and fistula, go with smile. Shrikhand face साबुन, श्रीखण्ड पपया साबुन, जसले तपाईँको त्वचालाई राख्दछ प्राकृतिक रूपमा सुन्दर। श्रीखण्ड साबुन, तारिफ सबैले गर्छन्। आप समाचार विस्तार से। मिथिलांचल में बृहस्पति दिन जुड़ शीतल पावन मनाओल गेल अछि। नया वर्ष के काल्हि भेने अर्थात 2 गते के दिन भोरे बाबू my, गुरु, मान्यजन एवं ज्येष्ठ अपना से छोट के माथ में जल छीट कऽ आशीर्वाद दऽ कऽ जुड़ शीतल पावन मनाओल गेल अछि। वर्ष भरि सुख, समृद्धि, शांति, दीर्घायु एवं उत्तरोत्तर प्रगति के कामना करैत अपना से छोट के आशीर्वाद देबाक आ छोट सेहो अपना से पैघ से आशीर्वाद लेबाक प्रचलन अछि। तहिना एहि दिन खेतबाड़ी में मल जल देबाक आ गाछी वृक्षी में पानि राखल जाइत अछि। मिथिलांचल में होली पाबनि जेहन एहि दिन थाल पानि खेलबाक सेहो परंपरा अछि। तहिना जुड़शीतल के एक दिन पहिने पकौने बसिया भात चूल्हि देवता के चढ़ाओल जाइत अछि। एक दिन मिथिलांचल घर घर में मिष्ठान परिकार भात, दालि, तरकारी, कढ़ी, बड़ी, तरुआ, भुजुआ लगायत परिकार बना कऽ खेबाक परंपरा आबि रहल अछि। नेपाल में पिछला 24 घंटा में थप 534 जना कोरोना से संक्रमित भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 3588 जना के पीसीआर परीक्षण से 490 तथा 564 जना के एंटीजन परीक्षण से 44 क 534 जना में संक्रमण देखल गेल अछि। जाहिमे काठमांडू उपत्यका में 196 जना रहल अछि। काठमांडू के 145, ललितपुर के 43 आ भक्तपुर के 8 जना अछि। तहिना कास्की के 38, रूपन्देही के 16 तथा दांग आ मोरंग के समान 13 जना संक्रमित अछि। हाल सक्रिय संक्रमित के संख्या 4384 रहल अछि। बृहस्पति दिन थप 5 जना के जान गेल अछि। एहि संगे मृतक के संख्या 3066 पहुंचल अछि। एखन धरि 2,82,054 जना संक्रमित भऽ चुकल अछि। 157 जना संक्रमण मुक्त पछिला 24 घंटा में भेल अछि। संक्रमण मुक्त होबला के कुल संख्या 2,74,604 पहुंचल अछि। प्रदेश 2 में पछिला 24 घंटा में 12 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 5, महोत्तरी में 4 आ रौथट में 3 संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित के संख्या 17,446 पहुंचल अछि। एहि बीच परसा में बृहस्पति दिन कोरोना संक्रमित 42 वर्षक महिला के जान गेल अछि। एखन धरि कोरोना संक्रमण से 213 गोटे के जान गेल अछि। प्रदेश 2 में 16,998 गोटे संक्रमण मुक्त भऽ चुकल अछि। एखन धरि 1,48,080 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे सँ 27 टा स्वाब के नतीजा आब बाकी अछि। प्रदेश 2 में एखन 235 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि। स्वास्थ्य मंत्रालय विभिन्न 14 जिला के कोरोना संक्रमण के अति प्रभावित जिला में वर्गीकरण करैत ओहि जिला में विद्यालय समेत नहि जाय आग्रह केलक अछि। मंत्रालय विद्यालय बंद विषय कोनो निर्णय नहि केलो पर संक्रमण के जोखिम रहला से ओहि जिला सब में विद्यालय में नहि जाय आग्रह केलक अछि। मंत्रालय घोषणा केने अति प्रभावित जिला सब में काठमांडू, भक्तपुर, ललितपुर, कास्की, रूपन्देही, चितवन, बांके, परसा, कैलाली, मोरंग, दांग, सुर्खेत, बारा आ बागलुंग रहल अछि। प्रदेश 2 के बारा आ परसा के सेहो अति प्रभावित जिला में सूचीकृत कयल गेल अछि। तहिना मंत्रालय रात्रि व्यवसाय, 7 बजे बाद सब रेस्टोरेंट तथा क्लब सब, खेलकूद, जिम, सार्वजनिक पूजा आजा तथा यात्रा, सभा सम्मेलन तथा बैठक नहि करऽ आग्रह केलक अछि। तहिना मंत्रालय सिनेमा हॉल, शॉपिंग मॉल, नाचघर, party palace, health club, swimming pool आदि स्थल सब सेहो संचालन नहि करऽ तथा आम सर्वसाधारण के सेहो सहभागी नहि होबऽ अनुरोध केलक अछि। एहि के साथे कोरोना संक्रमण दर तीव्र गति में बढ़ला बाद मंत्रालय संपूर्ण अस्पताल सबके फीवर क्लिनिक संचालन आ कोरोना परीक्षण के लेल नमूना संकलन करऽ निर्देशन समेत देलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 20 रुपैठा गाम में रहल सार्वजनिक तेलिया पोखरि के जमीन के लऽ कऽ दू समुदाय बीच विवाद उत्पन्न भेल अछि। किछु महीना पहिने 6 लेन सड़क बनेबाक क्रम में हिंदू समुदायक ऐतिहासिक भैरव स्थान बीच सड़के पर पड़ला बाद पोखरि के मोहार दिस घुसकाओल गेल छल। दोसर दिस मुस्लिम समुदाय सेहो धार्मिक काज सब लेल पोखरि के दोसर मोहार भरऽ लगला बाद विवाद भेल अछि। ओ सब पोखरि के मोहार भरऽ लगला बाद हिंदू समुदाय विरोध केलक अछि। समाजक सहमति बिना पोखरि भरऽ लागल ओकर सभक आरोप अछि। एम्हर मुस्लिम समुदाय अपना सब वार्ड अध्यक्ष के अनुमति लऽ कऽ पोखरि के किछु भाग भरि रहल दावी कऽ रहल अछि। की छै तऽ विवाद? राजेश झाक स्थलगत रिपोर्ट। नमस्कार, हम राजेश झा छी। आदरणीय दर्शकवृंद, अखन हम सब जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 20 में रहल रुपैठा गाम में पोखरि संबंधी विवाद एतऽ आबि गेल छै। ताहि लऽ कऽ एतऽ देख सकै छी अखन पुलिस प्रशासन सब सेहो आबि गेल छथिन। एतऽ सड़क अवरुद्ध भऽ रहल छै। पोखरि जे गाबी सबमे पड़ि रहल छै, ई पोखरि जस्ट एहि रोड साइडे में छै। ई एहि पोखरि में अपने के भरि रहल छै, ताहि बात सबके विवाद आबि रहल छै। एतऽ के जे छै से सरकारी ई पोखरि छै, जाहिमे अपने के एहि साइडसँ माटि अखन भरल जा रहल छै। ताहि बातके लऽ कऽ एतऽ विवादित छै जे रोकल जा रहल छै। तेलिया पोखरि पोखरि के नाम छै। ई सारा समाजके छै। जनकपुर उप महानगरपालिका 20 नंबर वडाके ई सार्वजनिक छै। कि परापूर्व सनातन कालसँ एहिठाम भैरव मन्दिर छलै, तऽ ओ मन्दिर छलै, ओकर लगभग 1.5-2 कट्ठा जमीन छलै, लेकिन 6 लाइन बनलाके कारणसँ जमीन कम भऽ गेलै, तऽ ओकरा पाछाँ अहाँके रोडे विभागके ठेकेदार सब छुटिया कऽ ओ अपने खर्चमे बना देलकै। तऽ मुसलमान सब की केलकै, एहिठाम अहाँके पोखरिके अतिक्रमण कऽ कऽ मतलब अहाँके 1-2 कट्ठामे अहाँके भरि देलकै आ ओ सब अपना हिसाबसँ आब ओ रन बनेतै कि ओहिपर घर बनेतै कि की करतै। आर एहिमे सारा समाजके ककरो अहाँके नहि पूछि कऽ ओ सब सिंगल एकटा समुदाय, सिंगल एकटा समुदाय, ने वडाध्यक्षके जानकारी ने ककरो जानकारी। एहिपर हमसब वडाध्यक्षके गुनासो केलियै। वडाध्यक्ष नगरपालिकामे जाकऽ सेहो पत्र पठेलकै। ओतऽसँ आदेश भेटलै सी डी ओ साहेबसँ, C D O S P दुनूके आदेश भेटलै फुलगामा थानामे जे अहाँ अविलम्ब ओकरा रोका कराउ। रोका कराबऽके आदेश भेटलै। फिर भी एतऽके प्रशासन पूरे कमजोर पड़लै। ओ अहाँके नहि के काल्हिए आदेश देलकै, लेकिन अखन तक नहि रोकलकै। आइयो माटि टिपरसँ गिरलैए। फिर भी एतऽ प्रशासन, एतऽ अहाँके नाराबाजी भऽ रहल छै, कानूनी राज्यके मांग भऽ रहल छै। पुलिस प्रशासन जे अपन गैर जिम्मेवार अथी देखलकै ओहिके मुर्दाबादके हमसब अथी केलिए, कैलाकि ओ अपन ठाँव पर नहि छै। आओर ओहि कारणसँ हमसब अखन आन्दोलन किछु साधारण एकटा आन्दोलन भेल यऽ, ओहि कारणसँ ओ सब हाथ हथियार सहित लाठी निकालि लेलकै, कोइ भाला निकालि लेलकै। ई रोड विस्तारके क्रममे बढ़ा कऽ दऽ देलकै, तऽ एहिके उहे सब बना देने छलै सर, केना छलै? एहिमे सबसँ मेन बात छै कि हमरा सबके ई 2 कट्ठा भैरव मन्दिरके लगभग लगभग 2 कट्ठा जमीन छलै, ओकर छुटियायल छलै पहिनहिसँ पूर्वज। ई भैरव मन्दिर अखनी सरायलियै से बात नहि है, मतलब हमरा सबके जन्मो नहि रहै ताहिसँ पहिनहिसँ हमसब देखने छियै कि भैरव मन्दिर एहिठाम हमरा बाबा दादा पुरखा सब रहै, मतलब ओकरोसँ अगाड़ी रहलै होइत कि एहिठाम निर्माण रहलै मन्दिर एहिठाम। तऽ हुनका सबके कथन रहै कि लाल पुर्जा तऽ नहि है, एम्हर ओम्हर तऽ नहि है, लेकिन 2 कट्ठा जगह अहाँके छुटियायल रहलैए 2 मन्दिरके लेल, भैरव मन्दिरके लेल। पुनः अहाँके 6 लाइन बनलै तऽ की भऽ गेलै तऽ अहाँके ई से आधा रोड लगभग लगभग मन्दिरके अथीमे चलि गेलै, बीचमे चलि एलै। आ कनि मनि छलै अहाँके बड़के गाछ छलै, बहुत दूरीमे छलै, अपनहु सब देखने होबै। तऽ ओकर तऽ जब जतऽ तक जाड़ा रहलियै ततऽ तक तऽ ओकर छुटियायल छलै जगह मन्दिरके लेल। आ उहे अहाँके की भेलै तऽ गाछ कटेलाके बादमे अहाँके की भऽ गेलै तऽ ओकर जमीन छलै छित्ते, हमसब पोखरिमे कोनो एको रत्ती एम्हर ओम्हर नहि केलियै। मानि लिअ ओहीमे ही ओ मन्दिर टूटलाके बादमे है से रोड विभाग की केलकै अहाँके तऽ अनुदान कुछ देलकै, मतलब 1,95,000 के एना कते अनुदान ओकर मतलब टूट फाट भेलै देवाल उवाल सब ताहि हिसाबसँ देलकै। देलाके बादमे ओही पैसासँ हमसब एहि एहिठाम निर्माण, ओ हमसब निर्माण नहि केलियै, एहिठाम वादा कर्जालयसँ अथी लऽ के परमिशन लऽ के, रोड विभागसँ परमिशन लऽ के, रोड विभाग कहलकै आब एकर पाप हम ढोएब, से मानि लिअ नहि ढोएब, हमहूँ सब कुछ अनुदान दऽ दै छी आ मन्दिरके हइ से एहि पार सारि दै छी, बना दै छियै। तऽ ओकरे सब पैसाके लऽ के हइ से मानि लू ई मन्दिर एहिठाम सड़ल। पोखरिमे हमसब साफे भरबे नहि केलियै। एहिठाम छठि पर्व होइ हइ ताहि लऽ के हमसब कुछो नहि छुटेलियै। हमसब कहलियै तोरो सबके एहिठाम हइ से पूर्वजे ओकरो सबके दहा या नबी छलै, करीब करीब 5-6 गाँवके दहा छलै, जेना घोरघास भेलै, बसैया भेलै, देपरा रुपैठा भेलै, लोहना भेलै, जनकपुर भेलै, सब झान अथी दहा की होइ छलियै एहिठाम मिलै छलियै। आ मिललाके बादमे अगाड़ी इसकुल ला रन है, ओहि रन ला ही मेला तमाशा लागल, खेलकूद भऽ गेल, ताहिके बादमे सब ही अपन अपन घर चलि गेल। दाहा वाला बात छै सर, से दाहा वाला बात उ पहिलहे से दाहा एतऽ उ सब रखै छलै कि केना? नहि, हम खाली मिलै छलियै और कुछो नहि। नहि नहि, एतऽ कथू नहि छै ओकर, कुछो कुछो नहि ओहिला कोनो हमर सबके मतलब कुछो भैरव नहि स्थान रहै। सनातन परापूर्व कालसँ छै। तहिना जे जे ब्रह्म स्थानके बात भऽ रहल छै से अपनेके इएह छै जे भैरव थान, सॉरी, जे भैरव थानके बात भऽ रहल छै से इएह अछि। आ ई पहिले एहिठाम छलै आ रोड विस्तारके क्रममे एकरा एतऽके वार्डा कार्यालय लगायत स्थानीय समाज सब मिल कऽ अपनेके एकरा कनि पाछा साइड कऽ जे एहिठाम छलै तऽ अपना सर पर पाप कैला लेब तऽ से कहि कऽ ई जे सड़क विभाग सेहो अनुदान सब दऽ कऽ एहिके कनि पाछा साइड देलकै। अपनेके एतऽ पहिलहेसँ छलै, एतऽ बड़का विशाल बड़के गाछी छलै, अखन फिलहाल साइड कऽ पाछामे अपनेके सड़क विस्तार भऽ गेलै। तऽ अपनेके एतऽ पहिलहेसँ छलै, एतऽ बड़का विशाल बड़के गाछी छलै, अखन फिलहाल साइड कऽ पाछामे अपनेके सड़क विस्तार भऽ गेलै। तऽ सबसे पहिले हमरा सुनके रौनके जगह छल, ओ स्कूल है ओहि जगह पर, और के बाद ओ केदार जी के घर छै, ओतऽ हमरा सुनके पहिले मुसलमान समुदाय सुनके छलै खेलैके लागि, दाह मोहर्रमके लागि ओहो जगह छल। ओ 6 लाइन बनला से हमरा सुनके ओ जमीन ओ रोडमे चलि गेल। ओ रोडमे गेलाके बाद हम सुन वाडा कार्यालयमे गेली, वाडा कार्यालयमे अपन बातो रखली, बात रखली ओ कि एना एना बात छै, हमरा सुनके रौनके जगह चलि गेल है, ओ रौनके जगह हमरा सुनके कोनो भी अगर एहन सरकारी जगह है तऽ हमरा सुनके उपलब्ध करा दे, हमरो सुनके कुछ पर्व है छोटे सिन एक दिनके लागे हमहूँ सुन पड़ल, सार्वजनिक जगह है, सब आदमी एहिमे उपभोग करतै, सब आदमीके मिलजुलके हमरा सुनके रहऽके छै, ओहि हिसाबसँ हम सुन बात रखली। ताहिके बाद ओ भैरव थान रहै रोडेके साइडमे, अइयो भैरव थान फेरो रोड रोड ओ पोखरिए रहै, पोखरीके भराके भैरव थान बनलकै। अइयो कुछ आदमी सुन विरोध भेलै, मुसलमाने समुदायसँ कुछ अइयो विरोध भेलै, विरोध अइयो ओहि चीजके लागि भेलै, अइयो धर्मके लागि या मस्जिदके लागि कभी भी विरोध एहि हिसाबसँ हम सुन तऽ नहि कयने छियै, विरोध ओहि चीजके लागि भेलै कि कहलकै हिनका सुनके जगह तऽ दे रहल छी, हमरा सुनके कहने रही ओ जगह हमरो सुनके दे दिए। तऽ ओ कमलेश रहै अपना गाँवके वरिष्ठ आदमी, 2-3 4 गो रहबे करे, अब नाम तऽ नहिए कहब ताले रह दियौ। आ ओहि रहलाके बादमे फेरो भोगी जा ओहिमे से काम ठेकेदार रहै से फोन केलक फुलगामा इंचार्जके, ओहि टाइममे शिवशंकर सहनी रहै, ओहो एलखिन। ताहिके बाद भोगी जाके बजेलखिन, वार्ड अध्यक्ष जी आयल, ये सब आदमी बातचीत रखलखिन कि कि उ चीज दे रहल छी। तऽ हमरा सुनके कहने रही से पहिने हम सुन बात रखले छी, हमरो सुनके जगह रन के है उ चलि गेल। ई सब वार्डाध्यक्ष के कहलियै अहाँ सब? जी, वार्डाध्यक्ष छथिन? वार्डाध्यक्ष भोगेंद्र झा वार्डाध्यक्ष छथिन। ओकरा सब बात केली। ओहिके बाद हम सुन विरोध केलाके बाद ये बात रखली कि हिनका सुनके दे रहल छियै, तेना देलियै तऽ उ जगह हमरो सुनके लागू पड़ल। कुछ माटी हमरो सुनके कहत एक दिन के पर्व है, अगर काल्हि भऽ के ओहि चीज पर भराइयो जतै तऽ ये हमरा दुनूके हिन्दू मुसलमान सब आदमीके एगो भोग करैके, सब आदमीके मिलजुल के रहके, हिनको सुनके कुछे काम पड़तै ओहो सुनैमे रहै, हमहूँ सुन मिलजुल के कुछो सब आदमी उ भोग करी। एते बात भेलाके बादमे भोगी जा कहलखिन ग कि वही पोल से उ पोल से रुकू ने, उ पोल छै, उ पोल से ये हिंदू वर्ग के अपन यूज करते, हाँ दक्षिण में, आ वही से वही कोन में है, एहि कोन में है तो वही सुने मुसलमान समुदाय सुन अहाँ सुन रन के जगह भराओ अहाँ सुन। हम सुन तऽ ओहो बात रखे कहलियै हम सुन भरबै कतऽ से, अहाँ सुन गाबै से कोनो बजट देबै कुछ देबै तऽ हमरा सुनके हेल्प मिलतै, एते पैसाके तऽ बेसी अथी मार छै, बेसी माटी भराबऽ पड़तै। कहलकै ठीक छै अहाँ सुनके लागि जे करऽ पड़तै हम सुन करबै। एते बात रखलाके बाद हम सुन निवेदनो देलियै 2076 4। मतलब भोगेंद्र झा जे एतऽ के वार्डाध्यक्ष छथिन वार्ड 20 के, ओ अपने सबके कहलखिन जे ई पोखरि के एक साइड जे भैरव थान वाला छै से मतलब दक्षिण से ओ सब एहि पोल से, हाँ हिंदू सब ओहि दक्षिण रखतै आ मुस्लिम सब एहि साइड रन बनाओ, से बात बनाओ, ओहि के उ बात उ कहलखिन। एकर कोनो कागजी ओ प्रमाण सब कागजी हम सब निवेदन देने छी हुनका लए, उ सब सहयोग केने है तोको लगने कि हम तोरा सबके निर्णय कऽ के हम ओहि छुटिया दै छी जमीन, हमरा सबके सब प्रमाण रखने छी हजूर। हम ओना हमसब नहि गैर कानूनी केने छी। 5-7 दिन पहिले हम भोगी झा लग गेल छलियै, हमरा सबके दाहा लग से आ गेली सर, हमरा सबके जगह नहि है, कतहु खेलैवला नहि है, से हमरा सबके कतऽ खेलबै, से हमरा सबके उपाय तऽ कयल जा। तऽ बोलू तो सब भरबऽ गऽ, तो सब भरबऽ गऽ, बोलू हम ओकर व्यवस्था हमसब कऽ दै छी, ताले तू सब अपना हम कहलियै हमरा सबके पैसा नहि है तऽ तू सब अपना पैसासँ ताले भराबऽ, हम ओकर व्यवस्था कऽ देबै। एहिमे दोसरो पार्टीके वो अथी मधेसी पार्टीके आदमी खुद हमरा भरू ने जल्दी, लेकिन ओकर नाम नहि कहब हम, ओकर नाम हम आउट करब, हम आउट करू, बोलू भरू ना 25,000 नहीं नहीं अभी नाम नहीं कहबै, अभी नाम नहीं कहबै, नाम नहीं कहबै। 25,000 रुपया हम अहूँ दिया दै छी से अहाँ भराउ। हम कहलियै ठीक छै हम दै छी। कटघरा हम अहाँ सब कहली कटघरा सब हटबेला, कटघरा सब हटा देलियै। सब हटेलाके बादमे हमसब भरेलियै से हमरा सबके उपलब्ध करा दू। तऽ हुनका घरमे 2-4 दिन काम भऽ गेलियै, तऽ ओ अभी काममे व्यस्त छलियै तऽ हम हुनका नहि कहलियै, लेकिन फेर उएह आदमी एहिमे चालि चलि रहल है। सर जे भोगेंद्र झा भोगेंद्र जी जे एतऽ के वार्डाध्यक्ष छथिन ओ अपने सबके कहलखिन जे भराउ आधा है, हाँ से बात परमिशन अहाँ सबके दऽ देने छै? मौखिक रूप से, मौखिक रूप से उ चीज देने छै आ उ निवेदन पेश हम सुन केने छियै कि हमरा सुन के जगह उपलब्ध कराइ दू 2076 4 महीना 8 गते आ अखुनता चलि रहल 2078, हमरा सुन के 78 चलि रहलै, 2 साल हमरा सुन के उ भऽ गेल। हम सुन बार बार वार्डा कार्यालयमे जाके कहि रहल छी कि हमरा सुन के आब दाहा मुहर्रम आबैवला छै, हमरो सुन के कुछ जगह है खेलैके लागि, एक दिनके पर्व होइ छै, हमरो सुन के जगह दऽ दियै। ओ एतबे बात कहै छै अहाँ सुन भराउ। कि मुस्लिम पक्ष कहि रहल छै कि हमसब मौखिक परमिशन लऽ कऽ तब ओहि भरि रहल छियै, तऽ एहिमे अपनेके प्रतिक्रिया की छै सर? सबसँ पहिने सर हम जे परमिशन देबै से तऽ हम ककरो अन्तर्गत छी कि नहि यौ? आँय, नगरपालिका के अन्तर्गत छी। एखनो जते ई भरैया नहि भरैया डायरेक्ट जे हम हस्तक्षेप करबै तऽ हम कहीं भऽ कऽ रहबै कि हम अपना निकाय जे नगरपालिका ताहिमे देबै। मतलब अहाँ सब लग ओ सब आयले नहि छै परमिशन लै लए? नहि मांगलक, हम कहलियै हम देबऽ वाला नहि छियै, किया तऽ हम एहिके मालिक नहि छी। किया तऽ ठिका पट्टा दुनियादारी सब लगबै छै नगरपालिका, ओकर मालिक पूछिए, ओकरा से जाके अहाँ पूछियौ। पोखरी के भरि तत्काल रोकि कऽ केला नगरपालिका के नगर प्राधिकारी ओकरा गेल छलैया, ताहि लऽ कऽ तत्काल काम रोकि कऽ हिनका सबके नगरपालिका मे आकऽ हमरा सबके बात करऽ पड़लै। दुनू पक्ष के हमसब बैठेबै आ ओकरा बाद हमसब छानबीन करबै कि पहिलका ओ हुनका सबके दुनू गाँव में की की बात भेल छलैया, सही बात छै गलत बात छै की छै, हमसब केहन प्रक्रिया केहन ये पोखरी के जमीन छै, ई टोटल पर हमरा सबके प्रक्रिया आगू बढ़ि रहल छै छानबीन के। ओकरा बाद जखने नगरपालिका में एकटा मुद्दा पड़ि गेलै ओहि पर अहाँके निवेदन पड़ि गेलै तऽ ओहिमे काम रोकऽ के पड़ि गेलै। इहो सब निवेदन दुनू पक्ष निवेदन आयल छै, एक पक्ष के निवेदन नहि आयल छै, अहू पक्ष के निवेदन आयल छै कि ओ सब अहाँके ब्रह्म स्थान रखने छथिन, हमरो सबके स्थान हमरा सबके जगह चाही, हमरो सबके देबऽ पड़त, कहिके निवेदन हिनको तरफ से आयल छै, दुनू तरफ से आयल छै। ताहि लऽ कऽ हमरा सबके दुनू पक्ष के बजा कऽ एक बेर सहकार्य कऽ कऽ बात करऽ पड़तै। तत्काल के लेल तऽ काम रोकऽ पड़तै, कैला जहने काम अहाँ करबै ओहिसँ की होतै, विवाद हेतै। खास कऽ कऽ विवाद कतबो बड़का कैले नहि होइ, लेकिन समाजमे हमरा अहाँके एतऽके समाजमे हिन्दू आ मुस्लिम दुनू मिल कऽ रहै छै। आइ तक हिन्दू मुस्लिममे विवाद होइ एहन वाला एतऽके वातावरण सेहो नहि छलै कहियो। तऽ एहि विवादके सेहो अखन जे आइ विवादके रूप लेबऽ जा रहल छै, एहि समस्याके सेहो खास कऽ कऽ विवाद नहि होइ आ समस्याके समाधान होइ से तरफ सरोकारवला सबके ध्यान देनाइ एकदम जरूरी अछि। कैमरा पर्सन सुमित शाहके संग राजेश झा राज, अपन टीवी। गण्डकी प्रदेशक मुख्यमंत्री पृथ्वी सुब्बा गुरुङ विरुद्ध गण्डकी प्रदेश सभा सचिवालय में अविश्वास प्रस्ताव दर्ता भेल अछि। नेपाली कांग्रेस, माओवादी केंद्र आ जनता समाजवादी पार्टी के प्रदेश सांसद सब बृहस्पति दिन दोपहर प्रदेश सभा सचिवालय में अविश्वास प्रस्ताव दर्ता करौलक अछि। अविश्वास प्रस्ताव में कांग्रेसक 15 गोटे, माओवादी केंद्रक 11 गोटे आ जसपा के 2 गोटे प्रदेश सभा सदस्य सब हस्ताक्षर केलक अछि। अविश्वास प्रस्ताव संगे कांग्रेस संसदीय दलक नेता कृष्णचंद्र नेपाली पोखरेल के मुख्यमंत्री प्रस्ताव कयल गेल अछि। राष्ट्रीय जनमोर्चा प्रस्ताव के पक्ष में मतदान करबाक संबंध में सहमति बनि चुकल नेता सब जानकारी देलक अछि। अविश्वास के प्रस्ताव दर्ता कराबऽ पहिने माओवादी केंद्र सरकार के देने समर्थन सेहो फिर्ता लेलक अछि। गण्डकी प्रदेश सरकार प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस अगुवाई में अविश्वास के प्रस्ताव पेश होबऽ लागल जानकारी पौला बाद बुध के राति 12 बजे से लागू करैत 7म अधिवेशन अंत केने छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली अपर तामाकोशी के काज में भऽ रहल विलंब सह्य नहि हैत बतौलनि अछि। बृहस्पति दिन नापी कार्यालय से ऑनलाइन प्रणाली नेलिस तथा मेरो कित्ता मार्फत सेवा प्रवाह के उद्घाटन करैत प्रधानमंत्री केपी ओली अपर तामाकोशी के काज में अस्वाभाविक रूप में विलंब कयल गेल कहैत एहन विलंब बर्दाश्त नहि हैत बतौलनि। अपर तामाकोशी के काज में दैनिक 13 करोड़ रुपया नुकसान भऽ रहला सँ अपना विशेष रुचि बढ़ाओल गेल आवश्यकता रहल सेहो प्रधानमंत्री बतौलनि। ढिलासुस्ती छ त्यो अस्वाभाविक असाधारण छ। लगभग 1 वर्षदेखि म एउटै कुरा सुनिराखेको छु कि एउटा सानो मेसिन के त्यहाँ जडान गर्न छ। 1 वर्ष अगाडि सुनेको त्यही हो, 10 महिना अगाडि सुने त्यही हो, 8 महिना अगाडि सुने त्यही हो, 6 महिना अगाडि सुने त्यही हो, 4 महिना अगाडि सुने त्यही हो, 3 महिना अगाडि सुने त्यही हो, अघिल्लो महिना सुने त्यही हो। अहिले पनि सुन्दाखेरि एउटा सानो पाइप के जाति मेसिन त्यहाँ यसो राख्नु छ भनेर त्यति राख्न दिनमा प्रत्यक्ष 5 करोड त्यसमा नोक्सान भइराखेको छ। परोक्ष समेत गरेर भन्ने हो भने 13 करोड दैनिक नोक्सान भइराखेको छ र केही मान्छेहरूको यो ढिलासुस्ती हो या अरू केही हो त्यो हेर्न पर्ने भएको छ। जे होस्, यस्तो विलम्ब यस्तो ढिलासुस्ती अवश्य अब मान्य हुन सक्दैन। प्रधानमंत्री ओली देश में खाद्यान्न के अभाव नहीं होइत उत्पादन भेलो पर गलत चाइल के कारण खाद्य संकट पड़ैत आयल बतौलनि अछि। भूमि समस्या के समाधान कर आ कृषि के व्यावसायिक रूप में आगा बढ़ाव सरकार लागि पड़ल बतौलनि। प्रधानमंत्री कृषि आधुनिकीकरण कार्यक्रम त्यस अन्तर्गत अनेक सुपर जोन, जोन, अरू पकेट आदि यस्ता क्षेत्रहरू तोकेर एउटा ड्राइभ गर्न खोजेका छौँ र हामी खुसीको कुरा हो कि अहिलेसम्ममा हामी मत्स्य पालन, माछा, मासु, दुध, अन्डा यी कुराहरूमा आत्मनिर्भर भइसकेका छौँ। अलिकति हामीले ध्यान दिने बित्तिकै हामी सागसब्जीमा आत्मनिर्भर हुन सक्छौँ, खाद्य वस्तुमा सम्पूर्ण कुरामा आत्मनिर्भर हुन सक्छौँ। त्यस दिशामा हामी तत्काल जान जरुरी छ। प्रधानमंत्री ओली अन्य बात सब में निर्यात में जोड़ देलो पर लगानी आ प्रविधि आयात करबाक बतौलनि। कृषि के क्षेत्र में आत्मनिर्भर होब सकला पर अन्य विभिन्न क्षेत्र में आत्मनिर्भर हेबाक रास्ता खोजत कहैत कृषि के आधुनिकीकरण आ व्यवसायीकरण मार्फत आत्मनिर्भर होब जोड़ देलनि। लगानी आमन्त्रण गर्छौँ, टेक्नोलोजी पनि हामी ल्याउँछौँ। यी दुईटा कुरा हामीले, अरू कुराहरू हामी धेरै आयातमा रुचि राख्दैनौँ, तर अहिलेसम्म हाम्रो हावा आयात यति धेरै छ कि आत्मनिर्भरतातर्फ हामीले जानुपर्नेछ। यस सन्दर्भमा हामी कमसेकम कृषिको क्षेत्रमा, जमिनको उपयोगको क्षेत्रमा, कृषिको क्षेत्रमा यी क्षेत्रहरूमा आत्मनिर्भर हुन सक्यौँ भने आत्मनिर्भरताको सुरुवात अरू क्षेत्रहरूमा पनि हुन्छ। कृषिको आधुनिकीकरण भयो भने, कृषिको व्यावसायिकीकरण भयो भने त्यसले साइडमा कृषि आधारित उद्योगहरू पनि खोल्छ, साना मझौला घरेलु उद्योगहरू खोल्छ, प्रशोधन उद्योगहरू खोल्छ, चिस्यानका सेन्टरहरू खोल्छ, जब अपर्च्युनिटी थप सिर्जना गर्छ र यसका इफेक्टहरू खालि उत्पादन र उत्पादकत्व वृद्धिमा मात्रै हुँदैन, सहजता। प्रधानमंत्री ओली कोरोना संक्रमण बढ़ैत अवस्था में रहला से सजग आ सचेत होबय लेल सबके आग्रह कयलनि। संसद के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति से पास भ संसद में पहुंचल संघीय निजामती सेवा ऐन कर्मचारी मैत्री नहीं भेल कहैत सिंहदरबार भीतर कार्यरत नायब सुब्बा सब आंदोलित भेल अछि। संघीय निजामती सेवा ऐन में कर्मचारी के मनोबल घटेबाक किस्म के व्यवस्था भेल तथा ऐन के व्यवस्था अनुसार नायब सुब्बा सब ऊपर अन्याय भेल कहैत बृहस्पति दिन सिंहदरबार भीतर काज करऽवला नायब सुब्बा सब सिंहदरबार भीतरे प्रदर्शन केलक अछि। राजपत्रांकित तृतीय श्रेणी के पद पूर्ति में 30% बढ़ुआ कायम कयल जेबाक, खाली पद सब में आंतरिक प्रतिस्पर्धा से पूर्ति कयल जेबाक तथा राजपत्र प्रथम आ द्वितीय श्रेणी के खुला विज्ञापन में राजपत्रांकित कर्मचारी के अनुभव के सेहो मान्यता देल जेबाक मांग अपन सबक रहल नायब सुब्बा श्रीराम पौडेल बतौलनि। 20% मात्रै बढुवालाई कायमको रिक्त पदहरूको 20% चाहिँ आन्तरिक प्रतियोगितातर्फबाट पूर्ति गर्नुपर्छ भन्ने माग एउटा हो। अर्को चाहिँ राजपत्राङ्कित प्रथम र द्वितीय श्रेणीमा खुल्लातर्फको विज्ञापनमा अहिलेसम्म सेवाभन्दा बाहिरको कर्मचारीहरूको बरु अनुभवलाई अनुभव मानिन्छ। सेवाभित्रकै जसले टिप्पणी उठाउँछ त्यो त्यही टिप्पणी उपसचिव अथवा सहसचिवले सदर गर्छ, होइन? त्यही कर्मचारी, त्यही नासु कर्मचारी, त्यही खरिदार कर्मचारी अथवा त्यही राजपत्र अनङ्कित कर्मचारीको अनुभवलाई अनुभव नमान्ने गरिएको छ। हाम्रो माग चाहिँ त्यो अनुभवलाई अनुभव मान, जो अनुभव मान, जसले टिप्पणी उठाउँछ त्यो टिप्पणी उठाउनेको अनुभव चाहिँ रियल अनुभव हो, त्यसले मात्रै काम गर्छ भन्ने हो। अर्को चाहिँ सरुवा प्रणालीको यो हाम्रो विकृति निजामती सेवा ऐनमा निजामती सेवा ऐन कर्मचारी सबक मनोबल घटेबाक मात्र नहि भ हित विपरीत भेला से एहि के विरोध में शांतिपूर्ण आंदोलन कयल गेल नायब सुब्बा लक्ष्मी प्रसाद शर्मा बतौलनि। नहुने गरी आएको विधेयकलाई हामीले त्यो त्यो त्यसको विरोध स्वरूप हाम्रो यो यो हाम्रो शान्तिपूर्ण आन्दोलन हो। अब अब हुने निजामती सेवामा चाहिँ, प्रस्तावित निजामती सेवामा चाहिँ कर्मचारी मैत्री निजामती सेवा हुनु पर्यो भन्ने हाम्रो माग हो। प्रस्तावित ऐन कर्मचारी सभक वृत्ति विकास, सेवा सुविधा आ अवसर सबके कुंठित कयल गेल आंदोलन में सहभागी होबय पड़ल नायब सुब्बा लक्ष्मण गुरागाई बतौलनि। 1000भन्दा बढीको जनसङ्ख्या रहेको कर्मचारीलाई चाहिँ त्यसको सेवा सुविधा, त्यसको वृत्ति विकासको अवसरहरूलाई वञ्चित हुने गरी, कुण्ठित हुने गरी जुन सरकारले विधेयक पेस गरेको छ राजपत्र समिति हो, त्यसैको विरोधमा चाहिँ हामीले जागिर खाँदाखेरि सुरुमा जुन ऐनहरू, जुन ऐनमा जुन कुराहरू हामीले पढेर जागिर खाएका थियौँ त्यो चाहिँ हाम्रो वृत्ति विकासको अवसरहरू सुनिश्चितता रहनेछन्, हाम्रा बढुवाका कुराहरू यी हुनेछन्, सरुवा प्रणाली यस्तो हुनेछ भनेर जुन चिज हामीले हेरेर पढेका थियौँ अहिले त्यसको बरखिलाप हुने गरी निजामती सेवा ऐन 2049 भन्दा पनि पछि हटेर त्यहाँ भएका व्यवस्थाहरू समेतलाई हटाउँदै कुल्च्याउँदै हाम्रो चाहिँ हाम्रो घाँटी नै मोट्ने गरी सरकारले जुन विधेयक पेस गरेको छ राज्य समितिमा, हो त्यही विधेयकको विरोधमा हामीले आंतरिक प्रतिस्पर्धा से वृत्ति विकास रास्ता मिलल जेबाक मांग के सरकार, संसद आ सांसद सब सम्बोधन कयल जेबाक नायब सुब्बा सुषमा थापा बतौलनि। ध्यानाकर्षण मात्रै हो यो, खासै ठुलो आन्दोलन पनि केही होइन। यो चाहिँ ध्यानाकर्षण किनभने सङ्घीय निजामती सेवा ऐन जुन चाहिँ निजामती सेवाको मार्गदर्शन ऐन हो, जसले चाहिँ समग्र निजामती सेवालाई गाइड गर्दछ अबको चाहिँ सङ्घीयताको कार्यान्वयनको सन्दर्भमा, त्यसमा सबै नायब सुब्बा साथीहरूको जुन छ एउटा वृत्ति विकासको बाटोलाई चाहिँ अलिकति अवरोध भएको हामीले महसुस गरेका छौँ। पहिला हाम्रो चाहिँ बढुवाको प्रतिशत 30% थियो भने अहिले त्यसलाई घटाएर 20% कायम गरिएको छ, जुन चाहिँ विधेयक पेस गरिएको छ, प्रस्तावित विधेयक छ संसदमा पेस गरिएको। र त्यसमा चाहिँ हाम्रो माग के हो भने हाम्रो चाहिँ सामान्य सिंहदरबार भीतर प्रदर्शन में उतरल किछु नायब सुब्बा सबके प्रहरी नियंत्रण में सेहो लेने छल। मांग पूरा नहि भेल धरि अपन सभक आंदोलन जारी रहबाक नायब सुब्बा सब बतौलक अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति बेवारिस सबके बायोमेट्रिक औंठा छाप आ डीएनए नमूना संकलन भ क यकीन भेला बाद मात्रे सब व्यवस्थापन कर निर्देशन देलक अछि। बृहस्पति दिन समिति के बैठक अस्पताल में रहल बेवारिस सबके विस्तृत विवरण सहित अलगे वेब पेज आ डोमेन बना संचार माध्यम से बेसी सूचना संप्रेषण करैत हरेक सबके बायोमेट्रिक औंठा छाप आ डीएनए नमूना संकलन भेल यकीन भेला बाद मात्रे सब व्यवस्थापन के व्यवस्था मिलाबऽ सरकार के निर्देशन देलक अछि। तहिना बेवारिस सब व्यवस्थापन निर्देशिका जल्दी पारित क कार्यान्वयन में आन आ बेवारिस सबके संबंध में जिला स्थित सरकारी वकील कार्यालय, जिला अस्पताल आ नेपाल प्रहरी के फरक फरक तथ्यांक भेला से तीनू निकाय बीच समन्वय क एकहि तथ्यांक आनब व्यवस्था समेत निर्देशन देल गेल अछि। त्यो सार्वजनिक त छ तर भित्र जाँदाखेरि कतिपयले त्यो खोज्न पनि सक्दो रहन्छ, त्यो स्थिति पनि छ भन्ने खालको गुनासो चाहिँ आएको थियो। यो पनि म यहाँ जानकारी गराउन चाहन्छु। सार्वजनिक गरिँदै आएकोमा अब उपरान्त अस्पतालमा रहेका प्रत्येक पहिचान नखोलेका अथवा व्यवहारिसी सबको विस्तृत विवरणसहित छुट्टै वेब पेज वा डोमेन निर्माण गरी सञ्चारका विभिन्न माध्यम तथा सामाजिक सञ्जालहरूबाट अधिक से अधिक सूचना सम्प्रेषण गरी हरेक सबको बायोमेट्रिक औँठाछाप र डिएनए नमुना सङ्कलन भएको यकिन भएपछि मात्र सब व्यवस्थापन गर्ने व्यवस्था मिलाउने। 2. व्यवहारिसी सब सम्बन्धी जिल्ला स्थित जिल्ला सरकारी वकिल, जिल्ला अस्पताल र नेपाल प्रहरीको वेबसाइटमा फरक फरक तथ्याङ्क उपलब्ध हुने गरेकोले ती निकायहरू बीच समन्वय गरी एउटै तथ्याङ्क आउने व्यवस्था मिलाउने। 2 उपदफा 2 खण्ड 6। समिति जघन्य अपराध तथा फौजदारी कसूरजन्य घटना के बेवारिस सब के हक में कमती में 20 वर्ष अभिलेख राख से निर्देशन दिलक अछि। राष्ट्रीय परिचय पत्र वितरण कार्य के जल्दी संपन्न क बायोमेट्रिक प्रणाली औंठा छाप के माध्यम से बेवारिस सब के पहचान क संख्या 0 में पहुंचाबा समिति निर्देशन दिलक अछि। तथा बन्दीको भन्ने शब्दहरू राखी सोही उपदफामा रहे पहिचान नखुलेका बेवारिस सब व्यवस्थापन गर्न आवश्यक बेवारिस सब व्यवस्थापन निर्देशिका जुन अब यहाँले गरिराख्नु भएको छ त्यो यथाशीघ्र यसलाई पारित गराएर कार्यान्वयनमा ल्याउने। अब योभन्दा अगाडि पनि निर्देशिका नभएको त होइन, तर कार्यान्वयनमा चाहिँ नभएको भन्ने गुनासोहरू भएको कारणले गर्दाखेरि यसलाई यथाशीघ्र पारित निर्माण गरिसक्नु भएको छ। त्यस कारणले यसलाई चाहिँ पारित गरेर सम्बन्धित निकाय मन्त्री परिषद हुन्छ या कहाँबाट अब मन्त्री परिषदमै लान जरुरी छ भन्नुभएको भएर त्यहीँबाट यसलाई छिटोभन्दा छिटो। तहिना बैठक कारागार सम्बन्धी कानून संशोधन आ एकीकरण कर बनल विधेयक के पारित केलक अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना वायरस संक्रमण के संख्या अत्यधिक बढ़ैत जा रहल अछि। भारत में पछिला 24 घंटा में 2 लाख से बेसी कोरोना संक्रमित थपायल अछि। एहिसँ पहिने भारत में एखन 14,71,877 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि। पछिला 24 घंटा में 1038 संक्रमित के जान गेल अछि। दैनिक मृत्यु के ई संख्या बीतल अक्टूबर 2 के बाद से सबसे बेसी रहल अछि। भारत में विशेष क महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, गुजरात, बिहार, उत्तर प्रदेश राज्य सब में कोरोना संक्रमण के दर बढ़ि रहल अछि। एहि बीच नया दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हरेक सप्ताह शनि आ रवि दिन कर्फ्यू लगेबाक घोषणा कयलनि अछि। कोरोना तीव्र गति में बढ़ बाद विभिन्न राज्य से राजधानी पहुंचल सर्वसाधारण घर घूरऽ लागल अछि। एना घर घूरऽ सबके विशेष क मजदूर सब रहल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। मिथिलांचल में जुड़शीतल पाबनि मनाओल गेल। ज्येष्ठ से अपन छोट के माथ पर जल छीट कर आशीर्वाद देबाक परंपरा। नेपाल में पिछला 24 घंटा में और 534 गोटे में कोरोना संक्रमण। प्रदेश 2 में 12 संक्रमित बढ़ल। 14 जिला के कोरोना संक्रमण के अति प्रभावित जिला में वर्गीकरण। एहि जिला सब में विद्यालय नहीं जाए स्वास्थ्य मंत्रालय का आग्रह। गंडकी प्रदेशक मुख्यमंत्री गुरुंग विरुद्ध अविश्वास के प्रस्ताव दर्ता। कांग्रेस, माओवादी आ जसपा सब प्रस्ताव दर्ता कराओल गेल। आ बेवारिस सबके बायोमेट्रिक औंठा छाप आ डीएनए नमूना संकलन भेल यकीन भेला बाद मात्र सब व्यवस्थापन कर संसदीय समितिक निर्देशन। बेस त अपन समाचार एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहिए अपन टेलीविजन। नमस्कार।